हेलो नमस्कार, हम छी राहुल राजा और हमर पूरा टीम भेल ई और मैथिली बैंस के टीम भेल हमर, नहि पूरा मैथिली मैथिली बैंस के टीम छियै। और अखन जे फटवारा वाला वीडियो छै सेकंड पार्ट हेतै, फर्स्ट पार्ट सेकंड पार्ट हेतै, एहिके लेल पूरा वाच रहू, पूरा फुल वीडियो देखू। और आगे मनोज बाबूजी कहत। अहाँ सब वीडियोके देखै छियै लेकिन लाइक सब्सक्राइब नहि करै छियै। अहाँ सब लाइक सब्सक्राइब करियौ तब हमरोके जे छै तऽ मोटिवेशन मिलै छै, हमरा सबके ताकत मिलतै। फटाफट से लाइक शेयर ठोकू जल्दी से। हाँ, मंगरुआ लए फोन नहि करलियै बहुते दिनसँ, करऽ दे फोन। आय गाम घरके समाचारो बुझि लेबै, हाल खबर। बहुत दिनसँ गाममे झगड़ा लागल रहै छै, बहुत दिन भए गेलै झगड़ो देखला। आब ककरा सनकैयै नहि सनकैयै, ककरो झगड़ा होइ छै सनकाबैमे हमरे नाम आबै छै। आब ककरा सनकाबै नहि सनकाबै, देखै छियै टोलमे के सनकैवला। फोनो के करि देलकै बनरुआ निकालै छै। भैया भैया कहि कऽ गेंग मारबै भैया गो। हाँ मंगरुआ रे, हाँ हाँ, हेलो, गाम घरके समाचार कह न। हमरा तऽ 4-5 महीना भए गेल। आब नहि बुझै छियै, हम बेसी गाम घरमे रहैवला लोक, आब बाहर एलियै, की करू, मन नुरियाइ छै गाम। तोहर भए जे छौ छोटका, तू सार घर बनबै छौ तोरा जमीन। की भेलै? हमरा जमीनमे घर बनबै छै रे रोबै? तू अभी नहि से आरो तोरी के पूरा पक्का घर बना रहल छौ। ओकरा आबऽ दे हमरा जमीनमे। हाँ, तोर भी तऽ पैसो लगतौ तेहन घर बना। पहले ना दे ना। हाँ हाँ, एक बीच चलि गेलै ने हमरा जमीनमे, एक चुटकी गैर फेर के ओकरा ने हम जंतर लग पिन्हा देलियै, घुमा देलियै गाम, तऽ फेर तू हमर नाम आबै छै। कहिया कोन तब ओकरा रोकि देबो हम। तू जल्दी आ न, हम सुन कहै छियौ, एरोप्लेन के टिकट कटा ले आ ट्रेन से चलि जा, बुझली? ले ठीक छै, ठीक छै, काल्हिए अइहो। फेर घर बना लेतौ तऽ बड़का समस्या भए जेतौ। हाँ, हम आबि रहल छी मंगलवार, टेंशन नहि ले। हम गाड़ी आइए पकड़ि रहल छियौ, छपरा एक्सप्रेस आबि रहल छियौ ट्रेनसँ। हाँ हाँ, ठीक छै, आबि रहल छियौ, गाड़ी पकड़ि रहल छियौ, टेंशन नहि ले। हमरा तऽ खबर दैत रहियौ सेकंड सेकंड पर। ठीक छै, ले रख, ठीक छै। जींस रे। सुन कहै छियौ, हमरा मोबाइलमे सुन रिचार्जो खतम भए गेल, बुझलिही? रिचार्ज करि लिहऽ। ओना तऽ जींस आर सस्ते दै छौ, लए लिहऽ चल। अच्छा, नहि नहि एगो, तू टेंशन नहि ले, 5 गो ने 6 गो ने एगो। हाँ, टी शर्ट और नहि एगो। खाली तू हमरा खबर देत रह, हमरा जमीन मनु घर बांधने है आ ध्यानो देने रहिए हमरा जमीन दिशा। तू खाली 1 इंच नहि घुसना आगे चाहिए। ठीक छै, ठीक छै, नहि एगो, नहि एगो जींस, नहि एगो, रख फोन। अच्छा अच्छा, ठीक छै, भए गेलै, ले ठीक छै। जो काम करे ले गेलियै ओहो काम नहि भेलै। बहन चल ककर मुँह देख कऽ गेल छलियौ रोबो छै। ओ मिस्त्री, ओ बहन छै कान में ईयरफोन आर लगल रोबो छै। हाँ। मिस्त्री बहन छै मालिक जगह बैठल, मालिक हम के मालिक। की कहलियै? हाँ, तऽ ओ तऽ बात बुझिते छलियै जे अहाँ फोन करबै। एखन हम तऽ एखन काम करै छी। है अहीँके चक्करमे हम तऽ ईटा पत्थर जोड़ि जोड़ि कऽ घर बनेलको बहिन छै। कोन मिस्त्री छै? ओ तेरी बहन की लग गए। ओ मिस्त्री एहन छै बात का लौड़ा कान में लगन छै। ओ मिस्त्री जी, हम ठीक छै, ठीक छै भैया, आबै छै मालिक, आबै वाला छै, बुझलियै? पैसा दै छै तऽ दौड़ले अहीं लए आब। काम छोड़बै हम, आयत 1 घंटा पहिले छोड़बै काम। देखैत नहि रहियौ, सारके देखा दै छियै। बहुत हमरा ई ठकना छै। ठीक छै, रुकू रुकू रुकू, तऽ आबै छै, आब मालिक आबै छै, रुकू। ओ मिस्त्री जी। हाँ हाँ, आबि गेलियै? अहीँके इंतजार नहि। छलै यौ। हम अहाँके देखै छियै। की देखबै? देखै छियै ने, मसाला तसाला देबे नहि करैए। कखनीसँ हम खड़ा छियै। अहाँके लेबर सब केना केना करि कऽ लाबि कऽ देलियै, नहि देलियै। हम कहलियै अपना तरफ से लेबर लाबै छियै तऽ बुझि अहाँ गेलियै, कहलियै बुझि अपने गेलियै तरफ से। अहाँके गप हम अहाँके दर्द जानै छियै। एकटा कहू तऽ, हमरे टा घर बनबेलियै कि एहिसँ हमरा सब घर बने से पहिले आओर ककरो घर बनेने? ई बात देखियौ पहिने अहाँ गौर करि कऽ, कोटा देवाल कतौ तेल आओर बुझाइए? एहन सॉफ्ट जोड़त दोसर मिस्त्री यऽ? हैं? केहन जोड़ै छै सेहो देखै छियै। बड़ चिकन जोड़ ले जेना लागै छै। जोड़ा नहि छै हमर तऽ। एहन मिस्त्री अहाँके कतऽ मिलत? आरो तरीका अहाँ जाके देखियौ, ओकर जोड़लियै गोडुआ के, जाके देखियौ घर। कतऽ कतऽ से लोक एलै, जिला आर से लोक देखै लए मकान। अहाँ मारि नहि करबै छै, अहाँ देख लियौ कनि, हमरा जोड़ऽ दिअ जे अहाँ ना, हमरा बुझा गेल अहाँ लहत छै गप मारै। तब गप मारै के बात नहि छै यौ, देख लियौ अहाँ हमर जोड़ै देख लियौ खाली कते टका। ए मां कही चबा कथी कहलियै, टुकड़ा टुकड़ा कर देलियै, घर लए कऽ चलि गेलियै। ई भेलौ तोरा जंगला, एकरा खिड़की कहै छै। आइ ताहि दुआरे ने हम कहै छी मिस्त्री, हम तोरा कुछ मिस्त्री छियै छी, सब घर के खराब कर देली तोरा के, झाँटि के मिस्त्री छी तोरा के। जाके देख ले। घर नहीं है बनत, नहीं बनाओ घर से। तू गुडुआ के जाके देख ले। बर्बाद नहीं करियो घर के। अरे एहन जंगला तोरा कोई नहीं बना के देतू। जंगला जंगला करे छै, अरे वना टेर कर देलकै, वना बढ़ा देने छै। हम सब घर बनबै छी कि मारि करबै यौ? तोरा कनी फिनिश तऽ हुआ दे घर। फिनिश हुआ दे घर। तकर बाद ने तू देखिया जे घर नहीं निकलते तऽ तोड़ि देबै हम। हेलो होगो बाबू को ओहिमे के माटि की भेलै मिस्त्री हो? अरे पहले चश्मा खोल, तोरा नहि तऽ माटि नहि छै ने। तू चश्मा लगा के देखी तऽ एहिमे आओर कुछो नहि देतै। गहीर कर देलकै। अरे अनस सुन तऽ आओर कहियो बनेना ना ताहि दुआरे तोरा कुछो नहि बुझाइ छै। जे बनेलकै ने तकरा जाके जो देखियन केना केना बनेना छै। यहाँ ने कहने रही जे बड़ी तर खुनि कऽ होद बनाइ हन। बड़ी तर खुने ले कहने तऽ मारि तोरा। हम बड खाइ छी आ बड बात बुझाइ छी, ताहि दुआरे ने अधिक से खुनि लियै। पैसा दे दे घेर फटै छै। मालिक केना के नहि, तू मालिक छी तऽ मालिक जोकर बनि कऽ रह आ मकान बनऽ दही पहिले। ला ले पैसा। ईटा छड़ गिर ले ले तऽ पैसा। ले ले पैसा नहि पैसा। दी तऽ घर उठा के लए कऽ चलि जेबो हम। लए के जेतै घर। चल बाबू ने, बाबू के चिन्है छी? तू तऽ मकान नहि बनेने रहौ तऽ चिन्हबो केना कऽ? जे बनेतै तकरे ने चिन्हबै। तोहर के बड़ गप मारै छै मत मिस्त्री करिया चंदन एक मिस्त्री काम वाला पूरा जेला तोड़ गेलै। चश्मा तोरा 2 टका के बुझाइ छौ? 1200 रुपया हम 3 दिना काम करलियै तब चश्मा लेलियै। इएह कामे तोरा कर संग मालिक रहतै तऽ ओहो नहि हेतै। ले ले ने पैसा। नहि देबही पैसा? नहि देबो। नहि देबही पैसा? नहि देबो। नहि देबही पैसा? अरे हमरा पकड़ दे छोड़ा सब, नहि देबो। दिअ पड़तौ। नहि देबो। लेबो तैयो पैसा दए दियौ तोरा। नहि देबही तऽ कथी बजली रे? सार दवाल में तोरो हम चुनवा देबो ईटवा जोड़ कऽ। चिन्है छौ ने बाबू के? देखी खिड़की काटल छै तोहर घर काटि देबो ओतऽ खिड़की के जगह। तो सारा ने गप न करू। और तोरा से कोई और मालिक छौ तकरा बोला के लाग। तोरा ओते नहि हेतौ बुझा गेलौ तू जो। हमर भैया के बोले बा। हाँ, बोला ओकरे बोला। आ, तोरा तो हमरा बड़ बड़ पटकी खाइ छै ओकरे बोला। भैया गो बोला बोला ओकरे बोला। ताश ताश खेले ले चलि गेलै तऽ भैया गो। गोरे साफ नहि छौ कोई अंगना में जो न। तोरा कहै छौ न हमरा से मुँह नहि लगा। कतऽ रही तोरा देखै छै पढ़ल लिखल छलै केना भए गेलै? मिस्त्री काम वाला पूरा ज्यादा लगै छै बक बुढ़वा के आदमी बक। मिस्त्री से मुँह लगबे केहन छोड़ा ढह लेल छै रे। ई छी दिल्ली सेठ जे दिल्लीमे झाड़ू कचरा उठायत आओर गाँव पर आबिते एगो सेठ बनि जायत। देखियौ देखियौ ओकर दिल्ली सेठके खेला आगाँ केना होइए से। मंदिर कहिया बनि गेलै बाबा बजरंगबली के? हम तऽ इएह 6-7 महीना भेलै गेला भेलै, फेर एलियै तऽ छेबे नहि करल रहै। एलियै दिल्लीसँ देखै छियै बजरंगबली खड़ा छै। अच्छा चल बनेलकै गाम घरमे छोड़ा छै चन्दा करिके नौजवान ठीके छै, एहि लेल नहि कोनो बात छै। लेकिन बजरंगबलीके गमछे उड़ि गेल छै। ई सेटा छोड़ा सुन जे छै ने पैसा ठकि ठकि कऽ खा गेलै दै कऽ दारू भांग पी गेलै। तऽ अच्छा चल हम चलि एलियै, हम बनेबै गमछा नहि छै, हम बनेबै कारा लोकी जाकऽ पैसा कमा के। छोड़ो सुन काम करके पूछ जाइ छै बाहर से एलै चॉकलेट बिस्कुट लइए गेल नहि रे बुआ, पूछ जाइ छै तोरा नहि रे या तरोड़ लेल जे छै ने बुझली बिक्का जी के भुजिया बिस्कुट लाबने छियै पार्ले जी खिया के मजा मार या अंगना। ओ बो अंगना में हमरे भी पूरे दवाल धए देने छै। वही तऽ पूरे दवाल हमरे में दए देने छै। गो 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 ई तऽ लेटरिन बाथरूम छिंगाबे हगाबे मुताबे वाला सोच बिल हमरे में दए देने छै। गो गो बाप गो गो कोना के रहबै गो गो हम रास्ता रखने रहियै गो गो बाप गो हम छोड़ि के एक हाथ छोड़ि देने रहियै 2 हाथ कहलियै हमरा अंगना के धिया पुता आरू जेतै बाहर भीतर करै लए। गो बाप ई तऽ पूरे हमरे में दवाल धए देने छै गो कोई बाटे जेतै हमरा अंगना के लोग बाड़ी गो बाप ई बेमनमा एको बेर फोनो न करलकै गो कि घर बनबै छै या भैया एक रत्ती देखी सुनी। आँय ई बेमान ई घर ढुक्का हमरा जमीन में जोड़ि लेलकै गो एको बेर न फोन करलकै। आइ देखा दै छियै। काम बंद करू ए मिस्त्री सुनै नहि छै एकदम अहाँ काम बंद करू ना। अगर आप हमारे चैनल मैथिली वाइन्स पर आए हैं तो लाइक कमेंट सब्सक्राइब और हाँ पूरा फुल वीडियो देखें, बहुत मज़ा आने वाला है इस वीडियो में।